दूरे बा, अरे कोई ना है। आ दूरे बा, आ दुइये चार गो मूर्ति है, आ कोई ना है फरियावे वाला। अच्छा कोई मर्द फरियावे वाला हो? छा कोई मर्द आवा? मर्द नहीं चल फरियावा। अरे अरे मर्द भोर में जे सुत के उठी जिया झाड़ा फिरे ला जाय छी त सार बकरियो ढाही मार दैया। आ जब साँझ होय है आ जब ये जे दू बोतल गेल सार हमरा डर से हाथी पिल पिल करैत रहल। हाँ, एकरे जकाँ एकरे जकाँ रहै छै पिलिक पिलिक करैत। हाय कोई मरगावा परियावे वाला, हाय मरगावा के बेटा, हाय कोई, हाय आवा ना त कोई ना है। जाइ छियै घरे आ मौगिए से फरियाबै ना मार दे, नहीं तो तोरा सबसे फरियाबो तो हड्डी तोड़ देबा। हम बुझी छियै मेला ठेला के समय है आ हड्डी हमर कमजोर है। जाइ छियै घरे आ घरे वाली से फरियाबै, फरियाबे करबे के। अरे मौगी! ए गदे रे, रे! कैला सरिया लेने हो करै छियै? आ? अबे तुरंते चलि एली घरे। त कथी हमहूँ गेल छली भट्ठी में। हे गे सुन ने एगो बात कहै छियै। कथी? औ माइक वाला किनका ये में दम दो होता। कैला आ हमे के दम खसैक गेल? हमरा में के दम मेला में चलि गेलो। कि बोतल में चलि गेल? बोतल में ना होटल में चलि गेलो। कोढ़ी बा कमाइनी खटाइनी किछो नहि आ चौके चौके फुटानी करै छै। फुटानी करना एगो स्टाइल है। घुनाठी वाला सुखा के जइबे पीते पीते। सुन ना जादे जमावड़ा नहीं करबो कि कहि जाइ छी आब। हम जमौरा करै छियै। आइ दही पौरी मेला में एलियो रामनवमी मेला देख के। त कथी? आ रामनवमी मेला में लोग भगवान के दर्शन करै छै। आ तू कथी के दर्शन का कैलेगा? तारी वाली भौजी के बियाह कैने छै? बियाह करे के कोशिश कैली वा। कोढ़ी बा केहन है कि जाने गेलियै? केहन छी करिकवा छी। कार्य एगो नीक होय है आ तू त केहन मूर्ख कारी छै से कि जाने आ गेलियै? छोड़ ना केहनो छी त कारी छी ना। हम पूछै छी ई दिने देखार जे दारू पी लै छी जे नीक होय? खबरदार जिंदा न छोड़ेंगे तोरा आई मोहबा में। नाच करा गेल छले? खबरदार बियाह से पहले हम रुदल के पार्टी लियो। नाच पार्टी में रुदल के बनिए रुदल तू आ जो गांव में जे चलिए तो धरती दल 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 करे। आ एखन अभी तक आम के पत्ता जकाँ हिली छियै। हम कहै छी ई जे दारू में ढौआ जे उड़ियाबै छी जे जमा कऽ के राखब तऽ बाल बच्चा पढ़ियो ले। खामोश! जमा करे के जे नाम कहले ना मौगी तो तोरा ममोई समोर के जेबी में जमा कर देबो। दिमाग ना होबे कनको। दिमाग पूरे है। दुनिया दारू पीती त अहूँ दारू के पीछे भागल जाय। दुनिया जे करते हम से करबो। त दुनिया मरे जाय त तू केला ने मरे छै? हम कैला मरू? हम दुनिया जकाँ बहलोल छियै। मरे में हम केकरो ने साथ देबो मौगी। ये जब के मरे में तो तोरे ने साथ देबो। हमरा तू चाहे नहीं तू, हम कहै छी जवान बेटा भेल जाइया पढ़े लिखे वाला भ गेला त 2 रुपया बचे त बाल बच्चा पढ़ लेत कि ने? जे त जवान बेटा भेल जाइ छी त बेटा अपना लागी जवान होइ छै कि हमरा लागी? तोरा त किछो कहले बेकार रहै हो। बेटा जवान अपना लागी होइ छै, बेटा पैसा अपना लागी कमातै, बेटा बियाह अपना लागी करतै, ओहिमे बाप के कोन गलती? आ आ कोन सुख आय? आ दे तू धिपले धिपले लोल दाय कसे। गेलोल हमरा देखती कि बेटा के? जेना तू हमरा लोल दगे छै त या बेटो के लोल देखती ना। ये हमर बात मानू, ई दारू दारू पिए त देखै छी देह के खोखला भ जाइ है। खामोश! दारू के जब बदनाम करे न मौगी, एते आदमी के बीच में तोरा हम बदनाम कर देबो। हमरा बदनाम करबे? एकदम। आ एके झापर जे मारबे सब बदमस्ती निकल जतो। हाँ, मारबे कैला ना, हम तोहर बेटा छियो। बेटा बेरे दे तो आह दितियो। अच्छा चुप चुप। हाँ, देखबे तो कथी करबिए? दूरे बा, दारू पिए छी एकर मतलब मौगी हमरा माथा पर जाकर टांडर करी है। टंडाबे कर छो कर चुरकी उखाड़ लेबो। चुप। कथी रे? दूरे बा, ई बात बात में धक्का दे छी जेना हम एकर जलमल रहियै। आ न देखबै छी केकर जलमल छै से। देखबी तो। कथी करबिए? दूरे बा रे बा रे, हमरा दम के की भग आगे मौगी। तीन दारू बोतल ठर्रा। देखबी तो। कथी? ही रे बा रे बा रे बा, सही में हमरा रेड बुल के जरूरी है। झूठे के हम दारू भट्ठी में जाइ छियै। ई ऊपरी से बढ़िया छै, भीतरी में तऽ खोखला भगल छी हो बाबू। आई अक्कल अइलो। कथी कहले है? अक्कल अइलो, अक्कल दिमाग में घुसरो कुछो। कुछो न घुसले। जकरा तोरा जगह बहु होतै, मान ले जकरा तोरा जगह जे दाँत वाली होतै, हाँ, ओकरा अक्कल कतऽ से एतै? तऽ एते दिन कतऽ बेच आयल छलै? गे एते दिन तऽ दिमागे नहि छलै जे बेचबै कथी घंटा। घंटो बेचना पर घंटा रहैयो। सुन सुन, एक बात हम कहै छी तोरा। कथी? कहियौ? बोलू ना। कहियौ? ने बोल ना। कहि तऽ आँखि बैठे। तोहर माय मरे। कहि तऽ तोहर बाप मरि जाए। तोहर पूरा खानदान मरे। कहि तऽ पूरा गांव के लोग मर जाए तोहर। तोहर पूरा गांव के आदमी मर जाए। तोहर कहीं पूरा जिला के मर जाए। तोहर ही बा के बोल ले। कोहिनिया बु कहियौ? बोल बोल ना जे बोला के से। ओ बाऊ ओ बा। किस मारे हौ? के पेरू में दादू खाड़ देलक मौगी। पी ना, पीबे त एनर्जी आ तू देह में। रे बा, ई मौगी कतौ न कतौ सहिए बात कह जो बाबू। हम तऽ पी लै छी आ 2-4 घंटा लागी हमरा पूरे बुझाइया शेर भऽ गेली। आ बाद में जाय से देखै छी अभी एक मुक्का में 3 रंग के झाड़ा फिरी छी, लाल हरियर आ पियर। पी ना आरो पी त कारी फिरी है। अच्छा उजर कहीं लोग झाड़ा फिरलक। हमर देखती हम कछुआ छी जे उजर उजर अंडा दिए। ये हम कहै छी अहाँ दारू छोड़ब कि नहि छोड़ब से कहू त। दारू? हाँ? दारू हमरा नहीं छूटतौ। नहीं छूटा? तू छूट जेबे। त ठीक है, त तू दारू आधा करे हम ही छोड़ दै छी की? खबरदार, हमरा जे छोड़े के नाम कहबे मौगी त तोहर गोर पकड़ के भोकासी पार के काने लगबो। त हम एके शर्त पर रहबो, जब तू दारू छोड़बे तब। हम एके शर्त पर तोरा जोरे रहबो जे हम दारू पीबो। त ठीक है, तू नहीं रह हमरा जोरे, हम अकेले रह बेटा धर। रुक रे, गे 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 बेटा में हमरो आधा हिस्सा है। त तू दारू छोड़बे के की करबे से कह। बहन की करियै? रे बोल ना। अरे मौगी से बढ़िया त दारूए लगैया। आ की आगे सुन ना, एमे के त कंप्रोमाइज करना। तू कंप्रोमाइज कर। गे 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 सुन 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 सुन। कही में मन नहीं जराना। मन तो हम जराबो, मन हम वही दिन के क्रिया खा ले लियो जय दिन तोहर मांग भर लियो। तू छोड़बी कि नहीं? छोड़े के कहे छे दारू। ले गे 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 हे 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 गे मौगी हे हे गे देखलिए हाय मर्द तोरे चलते भाई गेली। बट बट बट। कथी एगो गीत गाओ हैं? कथी बदला हैं? मर्दा बच्चा तो आबा ना, आबा ना। मर्दे हमर घर उजाड़ देला। केहन आदमी देखो तो, हमारे घर उजाड़ देला। हमर हम जोरा फरियाबे अब जमर हमार देख केकरो दुखियारी आदमी के घर में उजाड़े के चाही। ओई बैस में तू एगो युवा छी, हम एगो युवा छी। हमर जे हम कथी गीत गाउ, हमरा त बुझाई कि हमरा सोहर गावे पड़त। मौगी भाई गेल घर में आ ई मर्द सीधे ताली मारी है, तब लोग कहै छै कि दोसर के घर में झगड़ा होई त पड़ोसी ताली मारी है। एकरे सन मर्दा बारा है छै। तोरा गीत सुझाई छो आय? अब बतावा, अही बयस में जो तोहर मौगी जे भाग जा तो तू की करबो? नहीं मान ला कहीं भाग जा तब तब दम घन महाराजी में घंटी बजबे पड़तो कोनो कुट्टी में। हम बुझी छियै एकरे सन सन आदमी के 5-7 गो बियाह होइ छै। ईमानदारी कहै छियै, एकरे सन सन आदमी के हमर घर उजड़ गेलै। ई ताली मारी, ई मौगी भाई गेलै आ ई मौगी जुदा है, कैला कि 5-7 बाप के बेटी है। एक बाप के बेटी रहती तो कोनो बात नहीं, 5-7 बाप के बेटी है। अब एकरा जे है से मनावे में हमरा तो 10-15 बाप के बेटा बने पड़ते। हाँ, एक नंबर जीता है, हमू जीता कम नहीं छियै। जाइ छी मौगी के नहीं मानती ना तो दुनू हाथे गोर पकड़बे, भोकासी पार के माई माई कह के काने लगबे, अपने मने मौगी मान जते। गे